दियो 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 दियो। बाबा के जेबी में दियो नहीं हो चिन्ह। ले ले, आब छोड़ी, आब छोड़ी, मन आ गेल। पिएबो न करबो, लेबो न करबो, पिएबो न करबो, लेबो न करबो, लेबे न करबो, पिएबे न करबो तोरा हम सार। की विचार छौ? साग पापड़ खाइ छी? खेबै ना। चोरा के। तऽ की हाल चाल छै यौ दोस्त? तऽ दोस्त आइ फेर ये हमरा अपना गामे में भोज, गाम के तऽ छोड़ू, आइ हमरा टोले में भोज यऽ। तऽ नीतीशो यऽ संग में बारीक के काम करत, महेश यऽ, हरिओम यऽ, सब आदमी छी। आइ से हमरा सबके बारीक बनऽ पड़त। ओहि वाला पिछला वाला भोज में तऽ हमसब खाय ला गेल छली, लेकिन एहि भोज में हमसब खाय ला नहि, हमसब खिबै ला जायब आ लास्ट में बचत खुचत तऽ कनि हमहूँ खा लेब। तऽ चलू अहाँ सबके हम देखबै छी। ठीक है, समझ गया। जतऽ खाना बनै छै, यानी कि मिथिलाञ्चलमे जकरा कहै छियै भनसाघर। तऽ चलू भनसाघर लऽ कऽ चलै छी। लेबो न करबो, लेबो न करबो, पिएबो न करबो, लेबो न करबो, लेबे न करबो, पिएबे न करबो तोरा हम सार। छी हमरा सबके किचन घरमे, कहैके मतलब भनसा घरमे जाय वाला रोड कतेक नीक यऽ। ताहिमे दवालके पकड़ि पकड़िके हमरा आरके जाय पड़ैए। तऽ अहाँ सब देख रहल छियै आ साइड साइडमे लिखलो यऽ एक बार फिर से भाजपा सरकार। पिछला वाला में अहाँ सबके NH 57 पर लगायल छलू, लेकिन ई यऽ NH 58। तऽ देख लियौ NH 58 से जुड़ैत नया रोड एगो। NH 58 के मुखिया है ई। हाँ, NH 58 के मुखिया जी ई भेल। ककरो भोज खाइत खाइत लागि जाय बाहर भीतर तऽ 5 रुपया दऽ के एहिमे जा सकै छियै। तऽ देख रहल छियै अहाँ सब। हाँ, एकरा 5 रुपया दऽ के एहिमे, 10 रुपया, तऽ 10 रुपया दऽ के एहिमे जा सकै छियै। कथी कहलियै? नहि देला यौ अहाँके देब। हाँ, बजू ने अहाँके। कहाँ से आते हैं ये? पंच ई और अंजलि अनमोल हाई कर देता, हाई करी ने, केना के करही? हाँ। तो सब कुछ भऽ गेलै पूरा, भऽ गेलै, घी लगे गेलै, तो सब कुछ पूरा भऽ गेलै। हमर बाइक सब एकदम पूरा काम में रेडी। तो देख रहल छियै घियो अनो रेडी भऽ रहल छै। रस्तो में घी देख रहल छियै अहाँ, शिवका दऽ रहल छै। और ई भऽ गेल अहाँके भनसाघर, रमेश भाईजी, और अगर स्टोर रूम हैया सब कुछ, और अंदर में चावलो यऽ, देख रहल छी। चलू और अहाँ सबके खेनाइ स्टार्ट हेतै घी पड़लाके बाद, तऽ से सब देखायब। तऽ भनसाघर देख लिअ हमरा सबके केहन है। ईटा पर गैस धऽ के एकदम जला रहल छियै। पकवान मास्टर राधा जी, राधा। हाँ, अहूँके लऽ लै छियै भाईजी, जे भोजमे बड़ मेहनत करैए, मुनसागिरीके काम केलक। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बाबा आओ, खा लेलिए भरि पेट? हाँ, भरि पेट खेलियै। पत्तो हटा देने ये। पत्ता पूरा साफ रहतो, दही देबी तब ने खेबा भरि पेट। यो अहाँ कथी लए पहिले बैठ रहलियै खाइ लए? देखियौ अहाँ सब खिएते के आब। ताहि दुआरे नहि, ई गलत बात कर लिअ। पत्ता कहाँ खाली भेल तऽ? ई अहीं के जबरदस्ती यऽ, धऽ देलियै। हम नहि देलहुँ। हाँ, अहीं एते नहि एते, कियाकि हम एते खा लेने छलियै। हाँ, जल्दी जल्दी सधाओ। लो, चिप्स खेबै? ल। कोना लगबे नहि खेबै तऽ लो, खा लो ने। खाओ। हेलो। हम्म। ए, स्पीड में दही परसी परसल भऽ गेल तोरा के? हाँ। की विचार छौ? साग पापड़ खाइ छी? खेबै ना। चोरा के। तऽ ए, स्पीड में परसियो, हाथ मिलेबा। ओए। तू भरि बाल्टीन दही खा गेली। हे, बड़ी खाल मांग लथी। छोड़ू ने, ककरो बेटा है, भोज खेले आयल। पेट भरल? हाँ नहीं। हमार एगो एहसान को दीजी जाजी, प्यार को के तनी सजावान को दीजी जाजी। ले तोरो के रा जल्दी जल्दी खाई ना। बनते नहीं रहा है दिन जी निकाल निकाल खाए। जी निकाले तो हाँ रहा जी में से तो पानी टपक और गिर जाला। हमरा नहीं चुबे है, तोरे चुबे देते। नीचा में देखी न कथी है। नीचो तो न पानी है। गिलास के ऊपर में दे पानी आ नीचा में दे पानी गिरते ना। मौसी और के पानी नहीं देने। इन्हें पानी लेबर में कहल के नहीं लेबे, हाथ धोए पहले। फेंक दह न तो। हाँ ते दही नहीं दे नहीं रू बाबा के दे ना, बाबा के बाबा के बाबा के दे, बाबा के दे दे दे, बाबा के दे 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 दे, बाबा के दे ने, बाबा के दे दे दे। दे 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 दियो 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 दियो। बाबा के जेबी में दियो नहीं हो चीनी। दियो दियो दियो, एमे चीनी ले दियो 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 कने और। कते दही खेलिए से पछाड़ी में लगल यो। दही खेल के कोई और निकाल लिए हम। ये चीनी चीनी और पूरा खा गेलिए। अहूँ सबके कने पछुलको और के दऽ दियो चीनी। आयो भाईजी, अहाँ परसल ये? मुँह में गुटखा लेने हियै। ए कतऽ गेल छली रो? हाँ दही खिबै में केहन मजा आबै छै महेश जी अहाँके। अंजलि खाइत खाइत मोछो बना लेली। हमर ताकी न गए अंजलि। जल्दी जल्दी भात उठाओ। भात लेबै, आओ भात लेबै। नहीं नहीं लेबै, जल्दी जल्दी भात उठा बाप। अनमोल दाल कहाँ है? दाल दाल कहाँ है? उधर चलो चलो दाल उठाओ, दाल उठाओ। आते भात खा लेबै या राक्षस छियै कि दाली दर यो। आरो तोर में अते भात खा लेती, राक्षस छियै कि दाली दर छियै। देखियो तऽ पता भरले यऽ, पेट केना भरि गेल? आँय तोरा जकाँ आदमी छलै पर्सनार। दही उठते हो, दही उठता है। हाँ के हेतै यो दही उठते। ओ दही लगे जा हो, ओ दौड़ो ना जल्दी हो। देख लियो दही लके दौड़ रहा है फटाफट, ठेस नहीं लगे, आराम से जल्दी जल्दी दौड़ो, जल्दी जल्दी। जब भोज खा खा के पता के छिड़िया देने एकरा और के पता छिड़ियाबै छी गाय जी बाज, पता छिड़ियाबै छी। लाइट बारि दै छियो, जल्दी जल्दी खो। अरे दही नहीं आ नहीं लेबै दही आ? नहीं खाइ छियै? जल्दी जल्दी धान हो। दही ने चीनी तोरो लाइट देखा दै छियै, नहि बुझै छी तू। देखल करी हमरा के काम जी न त हो जाई प्यारे वाला। तू पानिओ पर से ही रह। हमको जे जलेटा पर से चीनी लेती। दर चीनी, चीनी लेबा? चीनी लेबा? ऊपर ताका ना हो, चीनी लेबा? घर पर नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। ला जाकर रोटी में खइहा। हाँ राक्षस छियै, राक्षस छियै। हाँ रावण के दियाद छियै, रावण के। छोटका दिया अगर छोटका दियाद हैया ई दाली दर। आ मोहित जी खुदे परसि रहल ये, देख रहल छियै ऊपर से उड़ि गेल है आ नीचा से पैकिंग केने ये। ई हमर बेटी भेल ई, और ई जते ये से हमर सबटा बेटा बेटी और ये बीच में एगो नाइतो ये हमर, और ई हमर नाइत भऽ गेल, ई बेटा और भऽ गेल। फाइनली हमरो सबके खाइके मौका आबि गेल। देख रहल छी हरिओम जी टकला पापड़े पापड़े खाली खाइए पापड़े। संगमे महेश दाली दर जगह खा रहल यऽ, शिवमो अनहर इहो सब खा रहल यऽ, ई डॉक्टरो साहब खा रहल यऽ। हमर देखियौ आ हमहूँ देखाबै छी, हमहूँ खाइ छियै से। ओतऽ देख रहल छी हमहूँ खा रहल छी, हमरो पता पड़ि गेल यऽ भात तात सब कुछ, तऽ हमहूँ खा रहल छी एकदम। देख रहल छियै कते पसीना चुबैया। खाइमे मजा आबि गेल। दही आयत अहूँ सबके खियाएब, अहूँ खायब। ना ना पानि दऽ जल्दी। कथी कथी नहि लागि रहल छौ? आरो तोरीमे देखै छियै पापी आदमी और यऽ ई, एकरा खिया देलियै भरि पेट, हमरे बेरमे की कहि रहल यऽ जेहा सेहा अशुभ जगह। एहिमे दऽ पानि दियौ, एहिमे पानि दियौ, बढ़िया से पानि दे, पानि दियौ ने यौ। एहिमे देखियौ अथी देखलियै कथी नहि लगै छल अहाँके यौ? फाइनली दुनू बनिया में झगड़ा भऽ रहल यऽ, एगो टकला बनिया और एगो केस वाला बनिया। ए फाइट फटाबेल खाइते खाला देख लियौ। महासंग्राम महासंग्राम। फाइनली देखियौ एतऽ तक दही देला दही वाला, एतऽ से दही नहि दऽ रहल यऽ। देखियौ अनहर दही देला, हमरा आरके दही नहि देने यऽ। दही वाला पर जुर्माना ठोकबै। ओ दही वाला बजा दे ना। ओ दही वाला दही लगाबन हो। दही वाला खिसिया, दही वाला खिसिया गेल छलै तऽ एकरा ई चिप्स खिया के शांत के लिए दही वाला के फॉर्म में चलि आयल है पूरा। यो एहिमे दियौ 2 करछुल, 1 भेल, 2 भेल, 2 बेर या रहै छै। एगो कते हल्ला होइ छै यहाँ भात और ले खातिर। यो कृष्णा यो अहाँ खेली पनियो में लेबै या? चिन्नी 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 दही लेबी? हो हटिया खत्म नहीं भेला? हो हटिया खत्म नहीं भेलै? हाँ